प्रेम करै छै बुझली, ओ हमरासँ प्रेम करै है। दुनू गोटा भेंट करै छलियै रोड पर तऽ शायद बाबू देख लेने होतै, हम बाबूके नहि देखलियै। कहिया से ई सब चलै छै? पूछी कहिया से चलै छौ। माँ। हाँ। कहलियै जाइ छी एखन दोस्त सबके साथे घूमे फिरे लए। घूमऽ फिरे बुआ रे, दुइये दिन पर घूमऽ जाइ छै, नीक लागै छौ केना? लोग अपना घर दुआर रहै छै। अरे की करबी, तते दोस्ती भऽ गेलै ने लड़का सबसे जे छोड़बे नहि करते, हट घड़ी फोन करते जे कब आओगे, कब आओगे, कब आओ, जल्दी आओ ना, पार्टी सार्टी करते। ले तऽ रात रात बिरात नहीं अइहे, सवेरे सकाल चलि अइहे, ठीक छौ? अच्छा ठीक, हम सवेरे सकाल चलि हाँ। आयब। की ठीक छौ। ठीक, हम जाइ छी, हमरा लेट होइए। जल्दी चलि अइहे। की करै छियै? सूझै नहि यऽ की करै छियै। अरे हमरा तऽ खूब सूझैया। कहलहुँ 1000 रुपैआ लाउ तऽ। कतऽसँ 1000 रुपैआ दियौ? घरमे पाइ रहतै तब ने देब। पाइ की केलियै? की रोटी जकाँ बेल दिअ? नहि नहि, पाइ की केलियै? पाइ जे आनि कऽ देने छलहुँ से पाइ की केलियै? पाइ घरमे खर्चा नहि होइ छै। आइये तऽ कते खर्चा अहाँके घरमे मटिया भऽ तेल जाइ। छोड़ा के आनलियै। हाँ। छोड़ा छोड़ा के फार्म भरल ला मंगैत रही कथी दिन के, उ नौकरी उकरी वाला फार्म, कोनो दोस्त महिम अथी केने छी तऽ ओहिमे लेलकै 600 रुपैआ हमरा से, 150 रुपैआ के तरकारी हाट से मंगेलियै। बाप रे, 1000 रुपैआ तऽ बिहान दै छै घरमे बुढ़बा। छौड़ा के देलियै पाइ? छौड़ा के जरूरत के हिसाब से। छौड़ा के टांग हाथ किया गड़ऽ लगी से ने है पहिले तऽ कहू। टांग हाथ नहि गड़तै? आँय, माथ पर जे चढ़ेने छियै, जवान भऽ गेलै, नौकरी कतौ नहि करै छै, भरि दिन टंडली करैत रहतै तऽ कहबै नहि बाप छियै ने यै? तऽ बाप छियै तऽ वहाँ बाप जहिया बनतै ने तऽ कमाइ लगतै। कमाइ नहि लगतै। हाँ, कमाइ नहि लगतै। बेटा बिगड़ि रहल अछि, कने सोच, कने दिमाग में घुसल बात अहाँके के। कहने हाँ। अहाँके कहने हमर बेटा बिगड़ि जेतै? कहियो नहि भऽ सकै छै। नहि भऽ सकैया? माय के खून छै ओकरा में, ओ कहियो नहि बिगड़ सकै छै। आहाहाहा, अहाँके खून छै आ हम ओकरा में पानि देने छलियै। नहि देखू, कहि रहल छी की कहि रहल झगड़ा झंझट केला की सँ कहि रहल छी, कहू ने। कहै छी कि अखन अहाँ जिंदा छी। हाँ। हम जे कहब से अहाँके सुनऽ पड़त। अहाँ बाप छियै ओकर, जिंदा छियै अहाँ। साथ मुरुख से अहाँ कमा के आनियौ। बेटा हमर एकटा यऽ, ओकरा आगा पाछा ने भाई छी ने बहिन छी। हाँ। एकटा हम माय छी, एकटा अहाँ बाप छियै। अहाँ जब तक जिंदा छी तब तक अहाँ कमा के घर में लाबू। हमर बेटा जहिया अपना पर हेतै, कमतै खोटतै तऽ हमरा आहाहाहा, हम कमा के आनू। ओकरा पाछू दिमाग नहि लगायल करियौ, से कहि दै छी। ए, मुंह बेसी नहि लगा ले, देले थापड़ मारू, मुँहे तोड़ि देबो। तो हमरा मारबे, हमरा मारबे तो हमरा कमाई पर हमर टंडैली बेटा बेटा कमा करै कमा छै, हमर बेटा हैं? कमा कमा नौकरी देता। नहि करतौ, हैं? छोरी बाजी नहि करतौ, करतै। घुमल फिरतौ। हे, कहियो कहियो नहि। अपना हैं? जकाँ नहीं, अपना जकाँ नहीं समझी। छौड़ी बाजी हमर बेटा कहियो नहीं भऽ सकै छै। नहि। कहियो नहीं भऽ कतऽ सकै गेल छै। छौ? गेलौ कहियो कतऽ? हैं? के? आइ ओहि दोस्त संगे, ओहि दोस्त हाँ। दोस्त लग नहि जाइ छौ। तऽ अहाँ तसवाही हाँ। करै छी इंडा पर बैस के चबूतरा पर। हाँ। एकर मतलब तसवाही नहीं करै छी अहूँ, अहूँ मौगियेबाजी करै छी। हम मौगीबाजी हाँ, करै छी? तऽ उ गेली दोस्त से भेटत, हम छौड़ीबाजी हम करै छै। मौगीबाजी करै हाँ? छियै? देखै हैं? छी, रोमा सीधा हैं? नहि ताबे। देखै छी, हैं? देखै छी। हम मौगीबाजी करै छियै? दूर हवा। हैं? ए, हैं? चोर। बेटा के विदाई करै तोरा, हैं? ओ न, ओ न सरस बा। आ न, तो नहीं कमा दे, हमर हमर बेटा कमातै रे, हमर बेटा कमातै आ तो खेबे। जहिया निकालि देतौ ने घर से केकर? तहिया बुझियही। हमर? हाँ। अपना उठा लाज कऽ ककरो लऽ एतौ रे, तब बुझियही। अपना लाज हक ना, हाँ, हमरा ला नहीं अपना हक। ला झक ना। अपना ला। बेटा ला कहलियै तऽ भरि मिरचाइ लागै छै। ना तऽ लागत नहि तऽ की? लागत नहि तऽ की? आँय? जेना इएह तोरा जनमे चल- छथिन बेटा तोरा के। कहाँ से बेटी हाँ। के हम पठा दियौ अखनी दिल्ली बम्बई कमाए ला? नहि नहि भेजबिही ए, तऽ हमरा कमाइ नहि पर भऽ सकत। पेट पोसतौ बेटा। हाँ तऽ? हैं? हाँ तऽ पोसतै नहि तऽ की? लास्ट वार्निंग ए बेटा के कही हाँ जल्दी कतौ नौकरी करै ला ओहो। आ नहि तऽ जतऽ जाके हेतै ततऽ। ए रह दे, रह दे बुढ़बा, कहिए बेटा के कमाई के मिठाई खाला जीव से हर हर पानि नहीं खोसैत रहू। नहि कहै छी हमर बेटा अखन कमाएत रे, अपना पर हेतै, नीक जगह पढ़ लिख लेतै, कमौतै, सर्विस करतै, देखिए तू। तऽ हम कमा के अनबो तोहर बेटा खेतवा तू खेबे? हाँ। हैं? हाँ, ठीक तो छै। कमेबही। तऽ हमहूँ जे छै ने, हमहूँ देख लै छियौ। हाँ, जा, जा, हाँ, देख लियही। देख लै छियौ। जा, देख लियही। तोरो जगेबो, हाँ। तोरा बेटो के मारबो। हमारा हाँ। हाँ, पर से चाय फोड़ देबो। हाँ, तू हमरा चाय चाय तोर फोड़ से ए, फोड़ देबो बुढ़ा। ताहि सब बेचत के तोर से चाय फोड़ देबो। पतारि देबो हम। छोड़ दै हाँ। छी से बुझै छै, छोड़ दै छी से बुझै छोड़ि दै छै। छियौ। हाँ? जखन आउ घर में बेटा कतऽ है घुमै ला गेल हाँ, तऽ जते दोस्त संगे गेल गोबर सिनेमा पर देखऽ गेल गोबर पर बाजार गेल आ पाइ कतऽ गेल तऽ पाइ कमा कमा काटू आ बेटा के दैत रहो हाँ, तऽ देबै हाँ, नहि बेटा के दैत रहो बेटा हमर आय, बेटा हमर तऽ के देतै के भे बाप भेजै छौ हाँ? बाप भेजै तो छौ बाप पाइ छै बुढ़बा तोड़ देबही बाप भेजै तो छौ बाप छै तऽ भाइ के भेजै देबही? छौ हाँ, किया नहि किया नहि देबही हम पाइ कमाइ छियौ जमा करै लए हँ जमा करबै अपना बुढ़ारी लए आ तोरा जे किछु भऽ जेतौ अपने हमर बेटा खूब कमाता या बुढ़ारी में हमरा घी भात आ लैते रहिया बेटा हाथ से जे उड़ि जेतौ तखन हमरा घी भात खुआता घी भात खिएतौ। जेहन नेक छौ ने तोरा देखिए गू भात नहीं नसीब होतो तोरा गू भात नहीं नसीब होतो तोरा देखिए तू वाह बेटा तोरा दूध भात नहीं गू भात देतो देखिए तू वएह बेटा हाँ देखिए हाँ तऽ तू सिखा देबी तऽ देबे करतै अखन नहीं कमा के हैं? रही ओकरा के तोरा देखते बुढ़ारी में हैं? तोरा देखते है तऽ कमा कऽ नहि दै छियौ की ले दै छियौ गे है बेटा के उड़बै लए दै छियौ अखन पाइ मंगलियौ तऽ कहली पाइए नहि सैत तऽ गेल पाइ खा बेटा के कऽ देलियै दियौ, रोटी हैं? जकाँ बेल के दियौ। चोरा चोरा कऽ पाइ दै पैसा छी छाप के हाँ। दियौ। नीक नहि हेतौ कहि दै छियौ पहिने तोरा नीक नहि हाँ। होतौ, बुढ़ारी में पिलुआ फाड़तौ गरर गरर गिरतौ देखिए बुढ़टिया है तऽ तोरा नहि कहबो बिछै लए है लऽ एबै दोसर के हाँ जो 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 लई हे सारा हाँ, दुआरे तऽ करै सबर खाली हमरा बेटा के पाछू लागल रहैया मरकी वाला रे सब दिन एक फेरा के हमरा से टुनकी वाला लड़ैया छोड़ा वाला छियै एकटा बेटा हमरा एते मंगना चौरा पर भेल हमर बेटा कहियो गलत नहीं कर सकै छी हमर बेटा छी हमर कल बदमाश हो गए हो ई छोरी के मिले चक्कर में कते हम माय बाबू से झूठ बोले पड़े है लभ के उद्घाटन कीजिए कीजिए ना लव के उद्घाटन हाँ लव के उद्घाटन तऽ करिए रहल छी अच्छा ये पहिला बार मिलिए तैयो फीता काट के उद्घाटन कर देलिए माय सही बात सही बात फीता तोड़ को फीता तोड़ के ने डोरी तोड़ के उहे सलवार को हाँ तब और सब बता ना और सब ठीक छै अपन से ना अपनो ठीक है इंतजार करे में तऽ मन लागैत रहै छै ने इंतजार करे के मजे कुछ और है अहिना करो तू इंतजार करल कर हम देरी से आयल कर मोबाइल तू कहिया लेलही गे हमर नहि छियै तऽ हमर दीदी वाला मोबाइल छै दीदी वाला मोबाइल की कोनो छोरा आर मोबाइल देलको है? नहि तऽ छौड़ा से देख मोबाइल ले अगर एहन फुटल कोई मोबाइल अगर देन हो तो कोनो छोरा से बात करबी तो फिर सोच ले हमरा से बुरा कोई नहीं होतो नहि बुझली ना फिल्म देखै छलियै देखते देखते भागि गेलै लऽ फिल्म देखे छले तोरा पता छौ ने जब हम हॉलमे घुसै छी तऽ कते कते काल देखै छियै फिल्म से तऽ तू देखते रहै छी हमरा फिल्मसँ बहुत बहुते इंटरेस्ट छै कोनो छोरा सबसँ नहि ने बात करै छी सच्ची छौड़ा सब बाते नहि करतै कनि बाते करि लेतै तऽ की हेतै छौड़ा सबके दिमागमे रखबै दिलमे नहि तोहर जगह तऽ दिलमे छौ अच्छा तेरी मोहब्बत ने दिल में मकाम कर दिया मैंने भी अपना दिल जा तेरे नाम कर दिया तेरी मोहब्बत ने दिल में मकाम कर दिया हमर मोहब्बत तऽ सही तरह दिल में मकान काम के कऽ देलकै। मकान बना लेलकै पागल कऽ देलको तोहर मोहब्बत पता हो जहिया से तोरा प्यार के लिए तोरा से तहिया से हमरा एको रत्ती मन नहीं लगी घर में तो बुझी हमरा रहे के मन नहीं करते रहे एक तो हमर माय बाप डोडली झगड़ा करते रहे कहाँ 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 मत पूछ अपन मायो बाप कुछ तोहर में करै छौ की तोरा बाबू अरे नहीं मालूम आब की है दुनू में नहीं है खैर ओकर सब टेंशन छोड़ होइ छै घर परिवार में कभी कभी हमरो माय बाबू में भऽ जाइ छै झगड़ा खैर वो सब बात छोड़ अच्छा तू बता तू अपना दिल के तू दे द तलाशी हमरा दिल के भइल बाटे चोरी हमरा दिल के भइल बाटे चोरी केहू दुनिया पे नइखे भरोसा शक तोहरे पे जाता ए गोरी शक तोहरे पे जाता ए गोरी तू हमर दिल जे चुरा लेली हाँ सही जगह पर तोहर दिल लेलो ठीक छै हम जाइ छी बहुत देर भऽ गेलै ठीक है फिर यहाँ मिलेला की बाय हौ आरो हँ कतऽ जाइ छै हम तऽ जाइ छियै ओम्हर उम्हर जाइ छै हँ अबै कतऽसँ छी आबै छी हम ई बात बन से घूमि फिर के। अच्छा एकटा बात कनि कह तऽ। हँ। अखन रास्तामे हँ। हमर बेटा भेटलू यऽ? हमरा कहाँ मिललै? नहि भेटलू यऽ? ना ना। अरे हमरा लागल जेना हँ। एहिठाम हमर बेटा जे छै ने। हँ। कोना कहियौ, आ एकटा कोनो लड़की छलैया, आ दुनूके देखलियै, आ जाबे ओहिठाम से एलियै देखै छी केम्हर चलि गेलै। नहि, हम देखलियै, एते घुमलहुँ तऽ नहि देखली। अरे हम बहुत परेशान भेल छी एहि बेटासँ, बुझलही ने? भरि दिन जे छै ई आवारागर्दी करैत रहै छै, आ एकरा मायके जे कहै छियै हँ। तऽ उल्टे हमरे कहै छै कि हमरा बेटा पर कोनो तरहके आंगुर नहि उठाबऽ, हमर बेटा एकदम सैतल अछि। आ बुझिते छियै आइ काल्हिके धिया पुताके। बेटाके कोइ शासन नहि कऽ सकै छै। अरे तऽ शासन नहि करतै तऽ बेटा कते देर करबै? तऽ की करियै, अहिना जे बहसऽ दियै? आँय? नया छूटे देने छै तऽ बाप की करतै? बात तऽ तू सही कहलही। तोहर बेटा कते बढ़िया, देखी तऽ नौकरी चाकरी करै छौ। दूटा बेटा छौ ने? हँ। आ दुनू बेटा नौकरी करै छौ, आ हमर बेटा एतेटा भऽ गेलै, अखन तक नौकरी चाकरी जे कमा करै छै मौगीके दै छियै, ओकरा मायके सब पाइ दऽ दै छै। कहै छै बेटा छै तऽ बेटाके खर्चा नहि देबै? माथ पर चढ़ेने छै बौआ। कोनो ऊँच नीच भऽ गेलै, ककरो लऽ कऽ अगर भागि तागि गेलै तऽ बुझी समाजमे तऽ हमरा नाक कटि जायत। तैँ पुछलियौ, हमरा एखन शक भेल एहिठाम छलै वएह, लेकिन ई बात जे ओकरा मायके कहबै ने, किन्नो विश्वास नहि करतै। एबे नहि करतै। नहि करतै विश्वास। अच्छा चल। जाइ छी ने, आइ पाइ नहि देतै तऽ बाप रे, चोरा नुका के पाइ दै छी। इएह दिन देखा लो बुढ़वा मारे लड़ैया। अहीं ओतऽ जाइ छलियै? कथी लए काकी? ना, जेना लोक के दैत के बेर कोनो नहि जानै छै, कुकहरो नहि होइ छै, आ मांगे लगै छै जहन पैसा दिअ के बेर होइ छै तऽ कुत्ता गौआ सगरो, कुत्ता कौआ सगरो घिनाबऽ लगै छै लोग। एगो बात कहू, अहाँके बहुते जरूरी रहे, 1000 रुपया हम देली कि नहि देली बुढ़वा से चोरा के? अरे तऽ 1000 रुपया देलखिन तऽ खा कऽ बुढ़ा गेलियै ने, बुढ़ा तऽ नहि लेलियै तऽ ने, से पहिले पाइ नहि दे रहल छी, एकर मतलब छै कि अहाँके बुढ़ाबा के ढेया। हमरा नहि है बुढ़ाबा के, हम अगिला महीना में दऽ दै छी हिनकर पैसा। अहाँके ई अगला महीना, अगला महीना खत्मे नहि होइया। आज हम टका देबे निकलल छी घर में रहै कियाकि छै, बुढ़वा से हम झूठ अपने बजलियै या एना तऽ गाँव वाली के 400 रुपया देली धोचिया के कोटा छोड़ाबेला, से अखन तक ले हमरा पाइ नहि देलक। तऽ एना बजथिन तऽ हेतै, एना बजथिन ना, एना बाजत तऽ की अहाँ हमर पाइ, पाइ कोनो बुरा लेब? जा। हाँ? टका दऽ दी तऽ की कहू, की कहू? पाइ दियौ ना, दऽ देबै। पाइ दियौ ना, भीख मांगै छी अहाँ से? अपन पाइ देने छी तऽ मांगै छी। छथिन, हम भीख मांगे छी उल्टे जुआन। तऽ लै छियै तऽ दै छियै। सब्जी में ककरो लै छियै तऽ दऽ दै छियै। लै छथिन तऽ हाँ? मतलब की नहीं लोग के लै छै तऽ पचावा के मन है अहाँके, पचावा के मन है। पचावा के से मन, कहली। पचावा के मन है। नहीं नहीं, ई लोग पचौनी कहि के गे। पचौनी अपने छै। एहन कहै छै घर पर घर ना, कान पर मोटका बीज। अच्छा तऽ हिनका केला देह जाय छन, देह किया जाय छन? पेट में, पेट में खर्ची नहीं रहा। खर्ची। अहाँके करत रखने छी हम ना देलक के ना, जितना व्यवस्था रहे ना आदमी के उतने व्यवस्था रखा के चाहिए। कर्जा ले लेके कथी ना, कर्जा लेके मर सटकी चाटब, आ नल पाना नहीं छूटा के चाहिए, नल पाना नहीं छूटा के चाहिए। नहीं ठूसा के हाँ? चाहिए। बाल बच्चा इतना बाबा धीरे मुनि के देखा जी नेता पता रहल एगो बाल बच्चा बौआइ छै दोकान पर, दोकान पर नमका बौआइ छै। एतना देखू हाय छल डांस कऽ के देखा मुनि बदन ए हे हे। छक्का छी। कर्जा खाउ की गे, कर्जा खाउ की गे, पचौनी पचौनी करी तो सात पुरखा के लोग के कर्जा तोरा तऽ पचै। धोखा नहि होबे। तू जे गरीबे छियै, गरीबे छियै, लेकिन हमर पैसा रखने छै। गरीबे छियै, हमर पैसा रखने छै। से देली 6 महीना पर कहिया तोरा कहै? कहिया तोरा गेलै हरियाणा, कहिया तोरा हरियाणा गेलै, कहिया गेलै? अपना चूल्हा एगो चीज जान ले, काल हमरा, काल हमरा किस्ती भरे के अगर हमर भाई नहीं भेटतौ 3 बजे नहीं बजे देबो, के नहीं देबो। 3 बजे बजे में तो पंचायत बैसाबै छियै। बाहर गाम जाना आ ओही में झोंका धा के से आ कहाँ? पट्टा नहीं भैया तोरा देबो, सात तोरा गोरा के मुँह नहीं फटा फटा हो गेलियै तऽ तू देखी झोटा पकड़ के के हमर पाइ लेना चाहिए, पाइ के सामने तोरा भतियाल से तोरा सरका देबो गे, तोरा छोड़ देबो। पप्पा अभी काम ते पर धुल गेलै। दे कुछ कही के नहीं। बाप रे बाप। पप्पा गेल छलै मधुबनी तऽ सुबह से हम काम करलहुँ। बाहर पानी छुतलिए तैयो गर्दा उड़े। कनिया पूरा उड़ै है पानी छिट कऽ नहि बाहर। छुतलिए चाची अभी पानी तुरंत की भेल? की होतै, की कहै छी बुझलियै? कहबै तभी ने बुझबै कथी होल। अरे उ ललिया काकी नहि छै, आइ बुढ़िया के 1000 रुपैआ रखने छियै, से की कहै छी माथा चाटि कऽ गारि शराप की की कहै छै नहि कहै छै, किया नहि दऽ दै छियै? बुझलियै? किया रहै छियै तऽ? अरे तऽ हेतै तहन ने देबै, सबके घर में मजबूरी होइ छै, से नहि बुझै छियै? ओ तऽ बुझै आँय? छियै सबके घर में मजबूरी होइ। कते भेलै बौआ के दवाइ में पैसा लागि गेलै, बीमार भऽ गेलै, ककरो शौक छै ककरो पैसा रखै के? से पहिले कहू जे एते लोक पेहने रखने ओढ़े रहियै। छियै अहाँके आँय? तऽ नीक नहि लगत, तऽ ओ हुनका से पैसा लै छै तऽ दऽ दिअ। अरे तऽ पेहने ओढ़ै छियै। पेहने मोहर कथी पेहने ओढ़ै छै? ये साड़ी एगो पेहने छियै आ एकटा काजर लिपस्टिक छै, कथी केने छै? सिन्दूर अहिबाती लोक नहि पड़ै छै, कथी पेहने छियै से पहिले कहू। हरदम उएह कहै छियै अहाँके। है 1000 रुपैआ तऽ हमरा दिअ, बुझलियै? हम दऽ देबै। चाची, कहाँ से दू अहाँके? हमरा रत तऽ दे देती रहे। अरे कनिया दियौ ने, केना बजै छियै? सहिए कहै। रखने होबै। देखिए, हम कहाँ रखले रहबै? अहाँ थोड़ी देले छियै। एगो रुपया ले छै से देबे नहि करै छियै अहाँ, हम अहाँके पैसा दू। अरे दऽ देब लऽ कऽ, ककरो खा कऽ गाम में पचा देलियै हन से पहिले नहि कहू ने। पचाबै छै तैसे आँय? समय पर लियौ, समय पर देबै तब ने कोइ देत अहाँके पहिले। आँय? अरे सबके तऽ दैये दै जे छलै, मुँह कहियो से नहि मुँह ककरो से राखै देल छलियै, बुझलियै? लेकिन अमृता कनि मजबूरी भऽ गेलै चलते अहूँ बजै छी, ओहो बजैया, सब कहैया, बुझलियै? ककरो शौखे ककरो पर तऽ पैसा कमाइ रखने नहि रहै जाइ है छै। की? तऽ कमाइ छथिन लेकिन आरो काम छै ने, से पहिले कहू। नोत पुरि लेलियै ताहि दुआरे हमरा पैसा पैसा के बैंक दिक्कत जे भऽ रखे गेल। रहै छै चौबीसो घंटा पैसा कौड़ी। पैसा रहे तऽ बुढ़िया के मुंह पर अभी जाके फेंक देती है, बुझलियै? नहीं, लेकिन की अपना करू दे हम? देती रहा। एहि दुआरे अहाँ लगमे आशा लगा के एली हन जे कनिया लगमे जाइ छियै तऽ कनिया हमरा देत लऽ कऽ। नहि अछि? नहीं है, रात रात दे देती रहा। हमर सासो नहीं घर पर जे हम सास से पूछती रहा। तऽ ठीक छै, नहि अछि तऽ जाइ छी, बुझलियै? से जा। नहि देब तऽ की करब? पैसा ले से देबे नहीं करी, आबे मांगे ला। अरे कतऽ छै गे? की बात? बाहर आ, एम्हर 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 एम्हर, बाहर आ। आ? अरे बाहर आ ना। की भेल? किया तमसायल लेली? बेटा एलो नौकरी कऽ कऽ? हमर बेटा नौकरी करऽ नहि गेल छै जे नौकरी कऽ के मनी ऑर्डर तोरा लऽ लेके तू बुढ़टिया। तऽ बेटा जाइ छौ कतऽ? नौकरिए करै लए नहि जाइ छौ? ए सब दिन जाइ छौ, 2 घंटा 4 घंटा जे छै से घूमै छौ कि नौकरी करै छौ? हाँ, तऽ अखन घूमऽ के ओकर अवस्था छै, घूमबे फिरबे करतै। जहिया नौकरी करऽ के अवस्था भऽ अच्छा, जेतै तहिया चलि जेतै नौकरी यानी करऽ। हम कहै छियौ से तऽ तोरा मिरचाइ आ जकाँ लगै सदर छौ। खान ओकरा पाछू नहि लागल रहियौ, से अहाँके अखन नहि, अहाँके पहिनहुँ समझा देने छी कि ओकरा ओकरा पाछू सदर खान नहि लागल रहियौ अहाँ। हमहूँ तोरा समझा रहल छियौ नीक की जकाँ की बुझाबै छी से ने कहू। कि बेटा हाथ से जे निकलि जेतौ तऽ तखन हमरा नहि कहिहे। हमर बेटा? हाँ। हमरा हाथ से? हाँ। अहाँके दिमाग में ने भूसा कसल ये। हमरा भूसा नहि कसल छौ। आइ हम जे चीज देखलियौ ने, हमरा एकदम विश्वास छौ जे तोरे बेटा छलौ हँ। एकटा छौरी के संगे गला में गला मिलै छलौ हँ, बुझली ना? आ हमरा कहै छै गे गे, ओ तऽ हम झटकि कऽ की बूढ़ भऽ गेलहुँ, चलल नहि होइ छल, तैयो कोशिश केलहुँ जाबे हम पहुँची पहुँची। आब एते तेला बेला भजला से अहाँके कोई उपाय नहीं भेल हँ? तऽ हम बेटा के पाछू नहीं लगलियै तऽ आब हमरा बेटा पर अकलंक लगाबऽ लगलियै कि छौरी मौगी संगे देखलियै या। हे भगवान। हमरा बुझाइया मनसा तो मौगी छौरी रखने छै, तैं अबै छै भर ढीठ ठूस लै छै आ चलि जाइ छै तसवाही करऽ के बाद है, कोनो छौरी मुँह मौगी सम्हारि कऽ बात, हम छोड़ी मौगी सम्हार के है। हम बाजू? मुँह अरे बाप रे बाप, देखै छौ, देखै छौ। के भाई के? मारिए देबौ। देखै छौ, मारिए देबौ। करियो मत। तोरा तऽ हम ई तोड़ देबौ, ई कोरी फुटा देबौ। बेटा महारानी के बेटा तोरा घुमै ला गेलन हँ अब छौरी बियाह संगे करी के। रंगरेलिया तो मनबै जाइ छै, हैं? तो जाइ छै, हम जाइ छै छौरी लग। संगे गे। तो जाइ छै हैं? मौगी छौरी लग, हमर बेटा नहि जाइ छै। चल हमरा तऽ मर छै, हमरा मरबे तो, हमरा मरबे तो, हमरा तोरा छोरा वाला छियै, देखी, तोरा देखी। छोरा वाला छियै। सब दिन के नाटक एकरा सब के रहिए गेलै हन। दिमाग में तोरा के दुनू के हन? कोरिया बा कही के रे। दिमाग हमरा नहि छै हैं? हट घड़ी काय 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 करत रहे, हट घड़ी काय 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 करत रहे। कतऽ छलियै? कोन छौरी संगे हमरा से झगड़ा करै छै? छौरी संगे छलियै तऽ। कोन छोरी संगे छलियै हो? कोन छोरी संगे छलियै? तू छोरी संगे नहि छलही? हम अपना दोस्त संगे छलियै कि छोरी दोस्त संगे छलही? अरे अरे आइ कते खराब नहि भेलैया हमरा। चुपचाप रह तू। हम चुपचाप रहू? हट खाली हमरा माय के खाली मारत रहै छै अखन हर हमेशा, कथी है एकर? चुप। बुढ़िया झूठ नहि एकरा बाजतौ। पूछियो, एकरा पूछियो जे छौरी की संगे पूछियै? छल कि नहि। हमर बेटा नहीं रहल होतै रह। ए छोरा तू साथ नहीं गे, नहीं छलियै कोनो छोरी नहीं दोस्त नहि छलियै। छली ए यह टी शर्ट पहनने छलो, यह फुल रे पैंट पहनने करिया छलो। बा, एहन ए, कपड़ा हम तोरा एहन दूर से दोसरो जाबे पहिन एलियै सकै तबे छै। भागि गेलो। तोरा एहन कपड़ा दोसरो पहिनने होतै। अच्छा, एकर ठीक छै। मतलब की? तू नहि छलियै। तोहे भऽ जाइ नहीं छी। बाबू, हम नहीं छलियै, हम हाँ, कथी लए रहबै? हाँ, हम किछु नहि जानै छियै, तो नहीं छलियै बेटा। ना। हाँ? बुढ़बा के माथा हटा हाँ। क्रिया खो खो। बाबू क्रिया खाइ छियो नहि छै भेला भेला विश्वास दुआ तोरा तू हमरा अपन बेटा के उपाक लग लगल यानी हमर शपथ खा लेली तू नहि छली ना हम नहि छलियै रे तो छली हम नहि छलियै तऽ केना छलियै आर ह आ गलत हाँ हमरा हम मरि जेबो तऽ नीक हेतौ देखी हैं? तऽ ई गलती कैली नहि छै तऽ ठीक केना छै। मर जेबै अहाँ ठीक छै तो नहि छला दोसर लड़का के देखने हो भा हम नहि छलियै अरे तो छली या टी शर्ट पहिनने छली देखी तऽ। या आ एगो छौरी छलो एना के गला में गला हाथ देने छली या हे आगा नहि बाजू ना तऽ अहाँके जुबान हम रख लगा के सट से खींच लेब गरई माछ जकाँ से कहि दै छी हमर जुबान घीच हाँ, ना? खींच लेब। अच्छा ठीक छौ बात मान लेलियो हमर सारा दुआरे क्रिया खलकौ ना हाँ तो हम नहि देबो तऽ की हेतौ अरे तोरा तऽ किछु नहि हेतौ ठीक छै तो नहि छलही ना नहि। तो हमर शपथ खेलही हाँ। अरे हम मरि जेबो तऽ कोनो बात नहि तोहर माय फेर बियाह ना कऽ ना लेतौ। किया मरि हाँ। जेबै हाँ कऽ लेतौ बियाह झूठ क्रिया खातै त ना हाँ। तो चाहै छै जे हम मरि जाके तो करबै सब हाँ तऽ तू तू माय के शपथ खो माय के भक्त छी तऽ माय के शपथ खो जब तोहर शपथ खेबे के लिए तऽ माय के शपथ खेना जरूरी है ना ओकर हाँ बेटा जरूरी खा ले। छै खा ले, तखन कोनो हमरा बात विश्वास नहि छै। हैत कोनो माय बात के नहि शपथ छै। खो ना ना हाँ। तो खा ले नहीं तू खो ना बेटा खा ले हाँ, कोई हम बात नहि नहीं छै छलियै। कोई बात अरे या छोड़ो अरे या छलो या छौरी के संगे बेटा घुमै ला जे छै ए ले पैसा बौआ बाप कमा कर नहीं छौ छौरी संगे। हैं? नहीं हम नहीं छलियै गे तऽ खोले शपथ हम क्या शपथ खाइए शपथ खा ले। अरे देख ये शपथ करम तो खा जरुआ ले, रे हम मरि जेबो ना तो शपथ तऽ खा भीखो ले। नहि भेटतो तोरा ना, ना, सबके तो शपथ खा। हाँ तू शपथ तोरा खो खाय पड़तौ अखन कहि रहल छियौ ना सुन मैं छोड़ ना हाथ तो शपथ क्या दिखाई छै खो ना खो ना बाबू हैं? क्रिया खेली हमर क्रिया खामे के लगे छौ तोरा बढ़ै छौ घुस घुस पाइ ना से हम प्यार करै छी तोरा हम चाहै छियौ माय बस भेलौ ना सुनि लेलही ना हैं मंगला तो कोनो छौरी बहू के फेरा में लागल छै कम से कम बाबू के नहीं तो हमरा तो कहने रहते तू अगे अखन तक तऽ फेरे में लागल छौ पता नहीं मंदिर में फेरा केने छौ कि कोन फेरा कऽ लेने छौ ए नहीं भऽ सकै छै नहि भऽ सकै छै पूछी एहन आगा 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 एते नहीं बढ़ सकै छी हमर बेटा मंगला सुन ना बात माय। की बात छै बाबू जे कहे हो सही बात है हम एगो लड़की से प्रेम करै छी बुझली ओ हमरा से प्रेम करे है दुनू गोटा भेंट करै छलियै रोड पर तऽ शायद बाबू देख लेने होते हम बाबू के नहि देखलियै कहिया से ई सब चलै छै पूछी कहिया से चलै छौ 6 महीना से चलि रहल 6 महीना से हाँ आ 6 महीना में एक बेर तू हमरा बताना मुनासिब नहीं समझले किया बुझतौ हैं माथ पर चढ़े रह ना बुढ़वा से लड़ना हैं कमा के ला हमरा बेटा के दही गुलछर्रा उड़बै ला बौआ सुन हैं अखन तऽ गाँव में किछु किछु लोग के मालूम छै ओ ई बुढ़बा चंडलवा के चलते एते चिचियाइ छै तऽ टोल पड़ोस के लोग जनै छै कि तू न कमाइ छै घोटाइ छै नहि कमाइ छै ए हमही टा नहि बुझै छियौ बहुते गोरे हमरा कहलकौ हाँ अखन गाँव में कोई नहीं बुझै छै बौआ रे तू की कर कले तोरा बड़ खर्चा कऽ दै छियौ बना दै छियौ तू चुपचाप एतऽ से आँख मुन के दिल्ली बम्बे निकलि जो रे बाबू हम कतौ नहि जेबो सुन न ओ छौरी के फेरा छोड़ि दे हम कतौ नहि जेबो हम जब करबो तऽ ओकरे से बियाह करबो बस आर कुछ नहीं हम जानै छी सुनलही ना हैं या छौ सरवन बेटा कमा कर हे हमरा बेटा पर नहीं बाजू हैं तो हमर भरोसा तोड़ देने भोग गया अपन पेट काट काट के तोरा खुआबै छलियै भरोसे तोड़ देलकौ तोरा के जेबी से पाइ चोरा चोरा तोरा दै छलियै यह करेला हाँ चाउमीन बर्गर खाइ हमहूँ कहियै जे हमरा जेबी में सब पाइ जाइ छै कतऽ पढ़ाई लिखाई में लगबै छी तऽ हम सोचै तलियै हम बाल बच्चा पढ़ैए लेकिन हम ई नहि बुझै छलियै कि तू चौरी मोगी के फेरा में लगै छी गेलौ बेटा हाथ की से तोरा बियाह कऽ दी तऽ तोरा छौरी मोगी नहीं मिलती हो कन्या नहीं भेटती हो ये बचल चलो अखनो हम तोरा गोर लगै छियौ तो चलि जो बहरा नहि जाने के छै ककर बेटी छै कोन जाति के छै कोन धर्म के छै आँय हमर शपथ खो कि आइ के बाद धोखा से नहीं भेटबै आदत तो तोरा बहरा जाए पड़तौ खो कि मैं तोर के लिए नहीं भेटबो बौआ रे इज्जत से बढ़ के दुनिया में इंसान के लिए किछो नहीं छै इज्जत ओ संपत्ति छै जे सोना चांदी से पैसा से ओकरा नहीं तोड़ल जा सकै छै हमरा पाइ कौड़ी नहीं है लेकिन इज्जत से बड़ा संपत्ति किछु नहीं होइ छै हम बहुत धनिक अपना आपके समझै छी बुझै छी आब कथी इज्जत माटि में मिला देलको अखनो किछु नहि भेलै नहि किछु भेलू या हैं क्रिया को तो कि आइ के बाद एहन नहीं करबै ठीक छौ माँ तोहर क्रिया खाइ छौ आइ के बाद हम लड़की से नहीं मिलबै मिलना जुलना सब बंद कर देबै ठीक छै कहल जाइ छै कि जब जागो तब सवेरा कोई बात नहीं छै आइ के बाद से रास्ता से तू दूर रही। चल जहिना एहि फेरासँ एकरा दूर कऽ देलियै ने तहिना समझा बुझा के एकरा बाहरो पठाइए देबै। अहाँ एते तमसाइ छी, घरमे सब दिन कलेश करना ठीक लगैए अहाँके? अरे तऽ हम कोनो अहाँके दुश्मन छी? आँय? आब जेना अहाँ गरमायल छियै, इएह बातके भंडा फुटलै, आ हमहूँ जे गरमा जैतियै, तमसा जैतियै, तऽ किछो से ये हम तऽ हमरा शक छल, कते गोरे हमरा कहलक अहाँके कहितहुँ। एखनो एखने केना कहलहुँ तऽ अहाँ विश्वास नहि करै छलियै। लिअ भेलै। बेटा हाथसँ निकलि जायत, बुझलियै ने? कहुना बुझा तुझा के एकरा कतौ बाहर भेजू। ना होइ छै। आँय? समय खटा लगतै, सब बिसरि हम जेतै। अपना छोटका भाई के फोन करै छी ना, होतै ओकरे साथे। जल्दी फोन करियौ। ठीक छै, दूरा पर जाउ, हम खाना लेके अबै छी। आ ओकरा पर ध्यान राखब, बुझलियै ने? दिअ, ठीक छै।